से लेखकके जे अभिप्राय छनि लिखैके अधोगति तकर जे छै से हम किछु सार अंश जे छै से अहाँ सबके सामने जे छै से राखै छी। लेखक अहाँ देख रहलियै हँ जे जन्म जे छनि से 1871 आओर मृत्यु जे छनि से 1941, अर्थात स्वतन्त्रतासँ पहिले, यानि आधुनिक शिक्षामे जे छै से आबि गेल रहथिन। लक्ष्मीश्वर सिंह, रामेश्वर सिंह, बिन्दिनाथ बाबू, डॉक्टर सर गंगानाथ झा, राजा राम मोहन राय, ईसब जे ओहि समयमे एलखिन, हिनका सबके ई अभिप्राय छलनि जे जाधरि हम जे छै से अंग्रेजी शिक्षा प्राप्त नहि करब ताधरि जे छै से अंग्रेजक सब बात जे छै से हम नहि बुझि सकै छी। आओर देश जे छै से उत्तरोत्तर विश्वके जे विकास भऽ रहलै हँ, ओहि विकासमे अपनाके जे छै से नहि जोड़ि सकै छै। भाषा जे छै से एक दोसरसँ आदान प्रदान करैके जे छै से सेहो शक्ति छै। तऽ जँ अहाँ ओ भाषा बुझबे नहि करबै तऽ ओहि कार्यालयमे की भए रहलै हँ, इंग्लैण्डमे, लन्दनमे की भए रहलै हँ, भारतमे की भए रहलै हँ, विश्वके आन जगह केना विकास भए रहलै हँ, ओ ओहि भाषेके माध्यमसँ जे छै से पत्र पत्रिका ऑफिस आओर एहि माध्यमसँ जे छै से हेतै। तेँ हिनका सभक विचार छलनि जे छै से मातृभाषाके अतिरिक्त अंग्रेजी भाषाके जे छै सेहो ज्ञान हमरा सबके होइके चाही। ओना हिनका किछु फारसियोके ज्ञान छलनि। ओहि समयमे कहलखिन जे अलिफ बे से ते हमरा जे छै सेहो कनि सिखायल गेल, लेकिन हम नहि सिखलहुँ, नहि सीख पेलहुँ। लेकिन अंग्रेजी शिक्षामे जे छै से ईसब आगाँ बढ़लखिन। अहाँ देख रहलियै हिनका नाइटहुडके उपाधि सेहो भेटल छनि। तऽ जखन ई जे छै मिथिलाके सन्दर्भमे जे छै से ई जे मानसिकता अधोगति अधोगतिके जे छै, यानि हमर मिथिला नीचाँ दिस जा रहल यऽ, ताहिपर जखन विचार केलखिन हेँ तऽ ई स्पष्ट जे छै से केलखिन हेँ जे विद्या, धन आओर धर्म, ई तीन टा पर जे छै से ई मुख्य रूपसँ विचार केलखिन हेँ। आओर कहै छथिन जे मिथिलाके जे विद्या छै से उत्तरोत्तर ऊर्ध्वमुखी छै, आगाँ बढ़ि रहलै। कोना? तऽ जखन अहाँ विद्याके सन्दर्भमे पूरा देशके अन्तर्गत जे छै से सोचबै तऽ प्राचीन समयके जे छै से अहाँ उदाहरण देनाइ शुरू कए दै छी जे राजा जनक केहन छलखिन, याज्ञवल्क्य केहन छलखिन। तऽ अहाँ इहो ने देखबै जे कौशलमे राम केहन छलखिन, मथुरामे कृष्ण केहन छलखिन, इहो ने अहाँ सोचबै। तऽ जँ मानि लेल जाउ जे छै से मिथिलाके प्राचीन समयके जे गौरवशाली इतिहास छै, ओहि समयके जे संस्कृत शिक्षा छै, ओहिमे यदि कमी एलै हँ तऽ तुलना अगर करै छियै तऽ कौशलोमे कमी एलै, मथुरोमे कमी एलै, देशके सभ जगह जे छै से गुजरातोमे कमी एलै। तऽ देशके सभ जगह जे छै से यदि कमी एलै हँ प्राचीन समयके तुलनामे, तऽ संस्कृत शिक्षामे हमरोमे कमी एलै। लेकिन जखन आधुनिक तौरसँ जे छै से अहाँ शिक्षाके बात करै छियै प्राचीन आओर वर्तमानके समयमे, तऽ पहिले एकटा बिन्दिनाथ बाबू बी ए केने रहथिन, आर एखन कोनो गाँव एहन नहि छै जहाँ जतऽ सए सैकड़ा बी ए नहि केने छै। केने छै ने? एखन अहूँसभ जे छै से एगो छोट जे प्राथमिक विद्यालयसँ एखन जे छै से उच्च विद्यालय उच्च माध्यमिकमे एलै हँ, ओहूठाम जे छै से 200 विद्यार्थी जे छै से एखन इण्टर कए रहल यऽ। 7 लाख विद्यार्थी जे छै, अथी 17 लाख विद्यार्थी जे छै से एखन बिहारमे जे छै से मैट्रिक बिहार बोर्डसँ केलकै हँ। ई सी बी एस ई के बात छोड़ि दियौ। एगो मिथिलामे मैथिली जे छै से पढ़निहार 1 लाख बच्चा जे छै 2021मे रहै। आन कोनो भाषा एहन नहि छै जे भाषा जे छै से बिहारके अन्तर्गत जे छै से कोनो भाषा एहन नहि छै जाहिमे एतेक बच्चा छै जतेक मैथिलीमे छै। जबकि हमरा सबके समयमे जे छै से 900 आ 1000के पढ़ै छलियै, संस्कृतो पढ़ै छलियै, मैथिलियो पढ़ै छलियै, हिन्दियो पढ़ै छलियै। एखन बच्चापर जे छै से अथी छै, संस्कृत पढ़ू तऽ मैथिली नहि, मैथिली पढ़ू तऽ संस्कृत नहि। तखन 1 लाख बच्चा छै आ जँ ई कम्पलसरी पहिला जकाँ कए देल जाय तऽ एखन कमसँ कम एहि मिथिलामे 10 लाख बच्चा एहि बिहारमे जे छै से संस्कृत अथी मैथिलीसँ। उत्तरोत्तर विकास भेलै कि नहि भेलै? विद्याके विकास भेलै। एखन कतेक IAS, IPS, कतेक प्रोफेसर, कतेक वैज्ञानिक जे छै से ई मिथिलासँ जे छै से आगाँ बढ़ि रहलै। देशके एकसँ एक क्षितिजपर जे छै अहाँ देखबै तऽ बालिका, बालक, ई सब जे छै से अपन अपन जे छै स्थितिमे ऊर्ध्व गतिमे छै। तऽ कोनो जगहसँ अगर हम तुलना करै छियै तऽ हम की छियै? विद्यामे अग्रगण्य छी, एखनो मानल जाइ छियै आर ओहू समयमे मानल जाइ छै। एखनो मिथिलाके जे छै भूमि यानि उपजाउ, मिथिलाके जे छै वातावरण आओर मिथिलाके ब्रेन, जकरा कहै छियै बुद्धि, ओ देशमे सबसँ अग्रगणी छै। लेकिन अहाँ कहबै, सर, हम एखनो जे छै ऊर्ध्वगति दिस तऽ जा रहलियै हँ, लेकिन अधोगति अधोगति ईसब किए करै छथिन विद्वान लोकनि? तऽ विद्वान लोकनि अधोगति तऽ कए दै छथिन, लेकिन ऊर्ध्वगति केना हेतै तकर सलाह नीचाँमे नहि लिखै छथिन या अपन कर्तव्यके जे छै से बोध केना हेतै ओ लिखनिहार जे छै से ओहिठाम ओ नहि लिखै छथिन। केवल जे छै से अपन हीन भावनाके जे छै से ओहिमे दर्शा दै छथिन। तैँ लेखक कहि रहल छथिन, चेतौनी दै छथिन जे एहन लिखनिहार या एहन जे केओ मानसिकताके लोक छी, ओ तुलनात्मक अध्ययन करू आओर तुलनात्मक अध्ययन कए कऽ जे छै से अपन बातके परोसियौ जे हम देशमे विद्यामे ककरोसँ कम नहि छी। अगर कतहु कम छै तऽ ओहिमे हमर दोष नहि। लेखक ई कहि रहल छथिन, ओहिमे मिथिलाके दोष नहि छै, ओहिमे शिक्षाके पैटर्नके दोष छै, ओहिमे सरकारके दोष छै। हम अगर कतहु पिछड़ि रहल छी तऽ हमर बच्चा नहि पिछड़ि रहल अइ, ई सरकार जे छै से ओकरा जबरन जे छै से पिछड़ैके दिस जे छै से अग्रसर कए रहल। परीक्षा पिशाची नाम देलखिन हँ। पहिले परीक्षा होइ छलै गुरुकुलमे, 12 वर्षके लेल जाइ छलै आर अन्तिममे परीक्षा होइ छलै आर आबै छलै। एखन अहाँ देखबै परीक्षा की होइ छै? ई तिमाही, first terminal, second terminal, third terminal, ओहूमे जे छै से डेली परीक्षा पर परीक्षा। ओकर नाम देलखिन हँ पिशाच। पिशाच, भूत पिशाच बुझै छी ने? ओ बच्चाके जे छै से पिशाच जकाँ जे छै से भय देने रहै छै। ई फर्स्ट टर्मिनल जे छै एहिमे भय छै, सेकेण्ड टर्मिनलमे भय छै, तकर